अब घर बान्हब कहिया। यौ कतऽ जाइ छियै? की बात? घरमे चावल उवल नहि छै, ने आटा छै ने चावल छै। अहाँके कई दिनसँ कहै छी जे ई सब आनि दियौ, तऽ अहाँ आनिए नहि दै छियै। तऽ आटा चावल नहि छै तऽ बाबूके कहियौ, बाबू आनि देत। तेल नहि है, नून नहि है, हरदी नहि है, तऽ बाबू आनि देत। हमरा किया कहैत रहै छी? आइयो अहें कहियौ तऽ बाबू कतऽसँ आनि देतै? बूढ़ सूढ़के शरीर छै, ओइसे देख छियै बाबूजीके तबियत हमेशा खराब रहै छथिन, कतऽसँ लौतै? अहाँ पैसा कौड़ी, अहाँ काम काज करै छी तऽ एको गो रुपैआ घरमे दै छियै नहि, तऽ कतऽसँ लौतै बाबूजी? आइयो अहें कहियौ ने। आब जत्ता से लाबे, बाबू गार्जियन छै ने, ओकरा कहबै, ओ अपने व्यवस्था कऽ देत। आ हम कमाइ छियै खटाइ छियै तऽ हम की करै छियै नहि करै छियै, ओकर ठीका तू ही लेने छी हे? आँय? ठीका नहि लेले छियै, मगर हमरा पूछैके पूरा हक छै कि हम अहाँके पत्नी छी आओर अहाँ हमरा शादी कऽ के घरमे लायल छी। अहाँके किछु 6 महीनासँ देखै छी किछु अहाँ ठीक नहि करि रहल छी। काम काज कऽ के आबै छी, पहिले आबै छलियै कते नीक घरमे रहै छलियै, खाइ पियै छलियै, जे चीज कहै छलियै जोड़ चीजके आनि दै छलियै। आ 6 महीनासँ देख रहल छी ने अहाँ एको गो रुपैआ पैसा घरमे दै छियै? ओहो तऽ हमरा कपड़ा लत्ता माय दे जाइए तऽ हम पेरे ओढ़ै छी। अहाँ एते दुःख हमरा किया दै छियै? पहिले कते नीक अहाँ रहै छलियै, जतऽसँ आबै छलियै, अच्छा तऽ पहिले कतऽ गेलियै, ई चीज लू ने, ई चीज खरीद कऽ लेलहुँ हँ। है आब की भऽ गेल? हमरा एनी से एना किया मुँह फेरै छियै अहाँ से हमरा अरे कहू। सब दिन के दिन एके रंग थोड़ी रहै छै? आँय, समय बदलैत रहै छै। हमरा पास अभी टाइम नहि रहैया, काम से हमरा छुट्टी नहि रहैया, ताहि दुआरे हम नहि टाइम दऽ पाबै छी अहाँके। ऐसन काम काज हमरा नहि चाही जे हमर घरे वाला के हमरा से छीन ले। आँय, ई कोन काज छै? या एते बड़के मेला दुर्गा पूजा चलि गेलै, अहाँ हमरा संगे कहियो मेला देखै ला नहि गेली। ई की कर रहल छी अहाँ? बाबूजी के कहै छी, बाबूजी कहै छै हमरा किछु पते नहि यऽ। अहाँ से पूछै छी, अहाँ कहै छी किछु पते नहि यऽ। जब हम अहाँके पसंद नहि छलहुँ तऽ हमरा से बियाह कऽ के किया लेलहुँ? घरमे किया लेलहुँ अहाँ? आइ जाकऽ दू पति पत्नी छी तऽ केहनो दिन गुजर काटि रहल छी। काल्हि जाकऽ दूगो बाल बच्चा होतै, ओहि बच्चाके भविष्यके बारेमे तऽ अहाँ एको रत्ती सोचबे नहि करै छी जे बच्चाके भविष्य की होतै, पढ़तै लिखतै। ओकरा जाके दूगो रुपैआ पैसा ओकरा लए नहि रखबै तऽ आगे जाके भीख मांगबै हम बाटी लगा के अगने अगने जे तू दे, तू दे एगो रुपैआ पैसा। अरे धिया पुता हेतै तब ने धिया पुता के बारे में सोचबै। अखन धिया पुता भेलै हन? आँय? अरे नहि भेलै हँ अभी। ऐसे की कहै छी, जड़ि मजबूत रहै छै तभिए फुनगी मजबूत रहै छै। अभी अहाँ दूगो रुपैआ पैसा कमा के नहि रखबै, जिन्नी पबै तिन्नी उड़बै पुरबै। आ ई की शर्ट पैंट पहिर के जाइ छी, जेना जेना बुझाइ छै कोइ दफ्तरमे जा रहल छी नौकरी करै ला। ई सब पहिन ओढ़ि के जाना जरूरी छै की? तऽ कथी हम फाटल धोती पहिरलू? आँय? फाटल पहिर के लंगचे हम चलू? नहि पैंट शर्ट आ चश्मा जूता नहि पहिनू, नहि लगाउ तऽ की भेलै? बाबूजी देखै छथिन केना करै छै। कहलियै घरमे एको साँझ के सीधा पानी नहि, नहि चावल है नहि आटा है। हिनका मन खराब रहै छै, कतऽ से हम की करी, हमरा किछु नहि पुराय। हिनका बेटाके कई दिन से कहै छै जे किछु नहि घरमे, किछु नहि समझै छथिन, ने कोनो चीज ला के दै छै। आ कहै छै तऽ उनटले हमरा पर बरतै छै। पुछथिन कथी करतै घरमे, केना हमरा रखतै? की बात छै? बाबू, तू तऽ बुझै छह कि हम काम काज पर रहै छी। आँय, काम काज पर रहै छै तऽ एकरा समय नहि दऽ पाबै छै, ताहि लए ई हमरासँ जिद करै छै। की बात है, 6 महीनासँ हमरा समय नहि दै छी, हमरा मेला नहि घुमा देली, हमरा पाइ कौड़ी नहि दै छी, एना करै छी ओना करै छी। बुझऽ तऽ ई सब बात एकरा बजना जरूरी है? बौआ, हमरा तऽ मोन खराब रहैए तऽ कनिया कोनो चीज जे कहैत हेतौ तऽ समझाबऽके लेल ने कहैत हेतौ। अरे हमरा की समझेतै? हम बुड़बक छियै की कि पागल छियै जे हमरा समझेतै? तू अखन कतऽ जाइ छी? जाइ छी अपना काम पर जाइ छी, आओर कतऽ जाइ छी? काम पर जाइ छी? हँ। अखन कोन काम पर जाइ छी रौ? आँय, 2 दिनका छुट्टी छै। आँय, हमरा नहि बुझल छै जे 2 दिनका छुट्टी छै तऽ तू जाइ छी काम कतऽ? के अलावो आरो कोन काम है कि नहि? दोस्त है, यार है, लोग से मिलबै मिल जुलबै कि घर में बैस के हम की करबै, अंडा पारबै? अरे तोरा 6 महीनासँ देखै छियौ घरमे एक रत्ती तो नहि रहै छी। आँय, अगर हम नहि रहबो तऽ घरके काज के करतै? आँय, बाजार हाट के करतै? कनिया जे कहैत हेतौ तऽ कोनो नीके बात ने कहैत हेतौ बौआ, नीके बात ने। कथी हमरा नीक कहतै? कनिया है तऽ कहाँ कनिया बनि के रहतै, लोकनिया बनि के कोशिश नहि कहाँ करै ला। आ जादे ओकरा अथी लगे तऽ कहाँ एतऽ से चलि जेतै। चलि जेतै? हँ। हम कतऽ जेबै, कतऽ जेबै हम? जादे तोरा दिक्कत लागि रहतौ तू चलि जो ओतऽ से नहीं। हमरा ए। किछु नहि दिक्कत लगे, हम नून रोटी खेबै एते रहबै, हम कतऽ हे नहि कनि जेबै। कनि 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 अला, हम- पछा तता है है कतऽ चलि जेतै रौ? है ई ई ई की जादे बजला? दिक्कत भऽ रहल तऽ कथी करबै? तऽ दिक्कत तू देने छी तखन ओकरा कथी हम दिक्कत होइ छै। एकरा भरि पेट भोजन आँय? भेट गेल, सब कुछ भेट गेल, आब कथी अच्छा चाही? नहि भोजने टा से भऽ जाइ तऽ छै? आओर कथी आँय? चाही? भोजने टा से होइ छै? तोरा से नहि पुछतौ रे बौआ? बियाह भेलाके बाद माय बाप भने रहै छै लेकिन गार्जियन भऽ जाइ छै घरवाली। ओ पुछबे करतौ। ओकरा उधारि कऽ नहि अनने छी, डोली साजि कऽ अनने छी, बुझली हँ, ना? तऽ आनने छियै ने तऽ कहाँ नीक जकाँ रहै ला तऽ बुझलह? नीक जकाँ नहि रहै छै? आगे पीछे गारि हमरा पढ़ै नहि छौ? करै। गारि पढ़ै छौ? गारि किया झगड़ा पढ़तै? करै छौ? हमेशा माछी के तरह भिन भिनाइत रहे, आगे पीछे करते रहे। माछी जकाँ नहि भिन भिन। आइ तऽ हम भिन भिनेबे करबै ने, आइ महकै छियै हम जेना गोबर करसी नहि महकै तेना महकै छै। जा बियाह को काल छलै त्या सैंट छिटने देख, छलै त्या गमकै ज्यादे छलियै। दिमाग नहीं लगा, ठीक छौ? चुपचाप बहु छा तऽ बहु बन के घर में रह आ ज्यादे दिमाग नहीं लगा। अच्छा, ज्यादे दिक्कत भऽ रहल तऽ चलि जो अपन दुनिया देखी। हम दुनिया बहुत बड़ा कतौ है। नहि जेबै, एतऽ मरि जेबै भलका बोला, कतौ नहि जेबै। कहलामे नहि छै बेटी के माय बाप के नैहर से जे एक बेर डोली उठे है ने तऽ सासुर से अर्थी उठे छी। हम एतऽ से कतौ नहि जाय वाली छी, मते रहबै एतऽ। हाँ तऽ ठीक हो, रह चुपचाप, खाइ छा पिए छा पड़ल रह। हम कतऽ जाइ छी नहि जाइ छी, तो हमर ठिका नहि लेल कर। देखै छथिन बाबूजी, हिनका कहै छियै कोनो चीज तऽ कहै छथिन नहि कन्या तू गलत बोलै छ, हमही गलत बोलै छियै। समझैए बुझैए नहि। कनिया, हम तऽ अपने नहि बुझि पबै छियै जे आखिर की चक्कर चलि रहल छै, की बात छै। आँय, पहिने तऽ एना नहि करै छलै छौड़ा। की जाने गेलियै केकर नजर गुजर लागि गेलै हमरा घर पर, के कऽ धऽ कऽ धऽ देलकै कि एकरे मन बदलि गेलै, पता नहि केकरो रखने है कि की करे है नहि करे। अच्छा तो सुन सुन। हमरा किछु नहि। तो चिन्ता नहि कर, हम पता लगबै छी कि आखिर ई जे किछु दिनसँ जे एना छौड़ा कऽ रहल छै, आखिर एकर कारण की छै। ओना कऽ कऽ हम सवेरे सकाल बनि ठनि के तैयार रहै छी कि एते सवेरे सकाल मिल के तकर बाद चलि जायब। घरोके लोक सब पीछा करैत रहै, कतऽ जाइ है नहि जाइ है, से एखन तक कोनो था पता नहि, पता नहि कतऽ रहि गेलै नहि रहि गेलै। केकर एते बेसब्री से इंतजार कर रहल छियै? अरे आओर केकर इंतजार करबै? आँय, अहें के नहि इंतजार करै छी? अच्छा। आओर हमरा जिंदगीमे दोसर छै के अहाँके अलावा? कोन ठिकाना यऽ, केकरो और के रखने होय तऽ? अरे केहन बात कहै छी अहाँ, हमर जिंदगीमे छियै, अहें रहबै, दोसर कोइ नहि रहि सकै है। सही में? सहीमे। एक बात और ख्याल राखू। की? तेसर अयबो नहि करतै एहिठाम, आ तेसर की दोसरो छै सेहो निकलि जेतै, सिर्फ हम और अहाँ। अरे तऽ दुनू गोटा तऽ छेबे छियै ने। अहाँके कोन चीजके कमी करै छी? जे अहाँ कहै छियै, जखनी कहै छियै तखनी 24 घंटा हम हाजिर रहै छी। दिन होय राति होय, आंधी आबे तूफान आबे बरसात होय, हमेशा अहाँ तर हाजिर रहै छी। सही बात, ताहि दुआरे ने अहीं खातिर हम अपना घरोवलाके बाहर भगेने रहै छी। घर अच्छा। पर कहाँ रह दै छी? हमहूँ तऽ अहीं लेल जी रहल छी, मरि रहल छी। सही बात, अहिना दुनू गोटाके प्यार मोहब्बत हमेशा चलैत रहै तऽ बढ़िआँ रहतै की? चलते रहत। हम लाख छुपाए प्यार मगर, हम लाख छुपाए प्यार मगर दुनिया को पता चल जाएगा, लेकिन छुप छुप के मिलने से मिलने का मजा तो आएगा, लेकिन छुप छुप के मिलने से मिलने का मजा तो आएगा। छुप छुप के मिले के मजे कुछ और है, आनंदे कुछ और है ना? अच्छा, अहाँ चाहै छियै कि जे जिंदगी भरि अहिना छुप छुप कऽ एक दूसरे से मिलैत रहै? ई सब नहि चलैवला यऽ। सीधे सीधे मुद्दा पर आउ। की? एगो बात कहू, आब अहाँ अपना घरवाली के कहिया छोड़ै छी? घरवाली के? हाँ, घरवाली के। अरे घरवाली के कथी ला छोड़बे? कोन जरूरी है कोनो ओकरा छोड़े के? ओ घरवाली छै तऽ घरमे रहै छै, अहाँ बाहर वाली छै तऽ अहाँ बाहरमे रहै छियै। अरे जे सुख अहाँके दै छी से सुख ओकरा थोड़ी दै छियै। ओ भरि पेट भोजन करै छै, घरमे पड़ल रहै छै, तऽ ओकरा छोड़ेके कोन जरूरी है? तऽ अहाँके कहैके मतलब जे ओकर स्थान जे छै से ओ अपना स्थान पर रहतै, हमर जे स्थान छै से हम अपना स्थान पर रहबै। एक बात कान खोलि कऽ अहाँ सुनि लिअ, समझ गेलियै? जे बाहर वाली बनि कऽ हम नहि रहब। अहाँ हमरा की कहने रहियै? जे बहुत जल्दी हम अपना घरवालीके भगा कऽ अहाँके बियाह कऽ कऽ हम अपना घरमे लऽ जेबै। अहाँ खातिर हम अपना घरवलासँ पता यऽ बातचीत बन्द केने छी, सबकिछु हम बन्द केने छी। आँय, ताकि हमरा अपना घरवला पर रहैके नहि छै, हमरा अहाँ सङ्गे जियैके छै, मरैके छै, अहाँ सङ्गे सबकिछु करैके छै। लेकिन अहाँ छियै जे आब हमरा पट्टी पढ़ा रहल छी जे घरवाली घरमे रहतै, अहाँ बाहरवाली छी तऽ बाहरमे रहू। अहाँ हमरा अपना औकात देखा रहल छी। अरे की से बात नहि छै, बात ई छै कि जे इज्जत अहाँके दऽ रहल छी, जे मान सम्मान अहाँके, ओकरा थोड़ी दऽ रहल छी। कोन इज्जत? केहन इज्जत? कोन केहन इज्जत के अहाँ बात कर रहल छी? गाछी वृक्षीमे हमरासँ अहाँ मिलै छी, हाथा खातामे हमरासँ प्यार करै छी, इहे हमर इज्जत भेलै? इहे हमर ठिकाना छै? अरे तऽ आओर हम की कऽ सकै छी? हम शादीशुदा छी, हमरा पास पत्नी छै, कुछ दिन के बाद धिया पुता होतै, तऽ की हम अहाँ से बियाह कऽ के घरमे रह जाउ? वाह वाह, बहुत नीक, बहुत नीक। जब अगर अहाँके एते बात पता रहै जे हमरा घरमे बीवी छै, हम शादीशुदा इंसान छै, तऽ किया ककरो जिंदगीसँ खेलै छियै अहाँ? आँय, अहाँके नहि प्यार करबाके चाही? जेहन भी अहाँके नसीबमे यऽ घरवाली, ओकरेसँ सबुर करैके चाही, संतोष करैके चाही, लेकिन ना। बाहर ऐश करै लए निकलि जाइ छी एकदमसँ जे 12 गो छौड़ी मौगी सब मिलबै, 12 रङ्गके स्वाद पेबै, आ जब खेलल भऽ जाइए तब घरवाली भऽ जाइए। अरे प्यार मोहब्बत तऽ केकरो से भऽ जाइ छै, ताहिके मतलब ई नहि कि ओकरा लोक शादिये बियाह कऽ के लऽ के चलि किया जाइ भऽ है। जेतै? आँय? किया भऽ जेतै आइ प्यार राधो मोहब्बत? कृष्ण से प्यार केने छलै हाँ। तऽ जरूरी नहि छै कि राधा से बियाह भेलै कृष्ण के, ओकरा बियाह रुक्मिणी से भेलै, लेकिन राधा से प्यार अखनो तक है कि नहि? पूजल जाइ है राधे कृष्ण के ने, हाँ, तऽ हाँ। जरूरी नहि छै कि प्यार के एकरे एकेटा से हम होइ राधा छै। नहि छियै, है ना? हम कलयुग के नारी छियै, और हम अहाँ से प्यार केलहुँ हन तऽ हम अहाँके घरमे जाकऽ बैठब तऽ बैठब, अगर जा, अहाँ नहि जा। मानलियै तऽ हम जाइ छी अहाँके घर पर जाकऽ हो हल्ला करब। जा, ई कोन बात बजै छै? सही बात अहाँ छै। बता भेल कि पगला हम गेलियै? बता नहि भेलियै, पगला नहि गेलियै, पागल तऽ अहाँ भऽ गेलियै जे हमरा जिस्म के साथ खेल रहल छी, हमरा जिंदगी के साथ खेल रहल छी। अगर ई कहानी काल्हि के दिन हमरा घरवाला के पता चलतै, हमर घरवाला कखनो एक्सेप्ट करतै, हमरा रखतै, तकर बाद हम कतऽ क्या जेबै? ना कहै छी जे बात है राज ओकरा राजे रहै दियौ, ओकरा घर अच्छा। तक गांव समाज के लोक तऽ नहि जाय दियौ, नहि तऽ गांव समाज के लोक सब सुनतै तऽ की कहतै? दूसर तऽ हमरो बदनाम करतै, अहूँ के बदनाम करत। हम ओ नहि जानै छियै। हम प्यार अगर अहाँ संग केलहुँ हन, अहाँ हमरा साथे वादा केने छियै, वादाके निभाबऽ पड़त अरे अहाँके। वादा लोक ओनाहिते करै छै, एकर प्यार में अच्छा। कसम खाइ छै, झूठा वादा झूठा कसम खाइ छै। ताहिके मतलब की देखियौ, अहूँके इच्छा छलै, हमरो इच्छा छलै, दुनू आदमीके इच्छा छलै, तेँ दुआरे प्यार मोहब्बत केलियै, मिललियै जुलियै, कोनो जोर जबरदस्ती तऽ ककरो साथे नहि केलियै। अहाँ सन सन सोच रखै छै ने लड़का सब, ताहि दुआरे आइ हजारो लड़की रोड पर कानैत रहै छै ने, जबकि उएह लड़कीके जरूरत पड़ै छै तऽ डिबिया लऽ कऽ तकने फिरै छै, आ जब ओकरा साथे मन भरि जाइ छै तऽ रोड पर छोड़ि दै छै ओकरा। ताहि दुआरे ने तोर अहीं सन सन लड़काके लेल आइ कानून खुगलै हन जे 10 सालके जेल होइ छै। सोचि लियौ अहाँ, अगर हमरा साथे नहि बियाह केलियै, अपना घरवालीके नहि निकाललियै घरसँ, तऽ हो हल्ला तऽ घर पर करबे करब, साथमे केसो कऽ देब। है तऽ जाउ, हम डरे वाला नहि छियै। अच्छा। जे अहाँके करे के से कऽ लिअ। जब अहाँ औरत छी, अहाँके इज्जत के परवाह नहि, तऽ हम तऽ लड़का छी, हमरा कोन टेंशन है? अच्छा, परवाह दुनू के होइ छै। अहाँ अगर गाँव में चलबै तऽ अहाँके लोक नहि दूसत, अहूँके लोक दूसत, ताकि दुनिया के लोक जाने ना जे बहु रहते हुए छोरा मनसा केहन केहन अरे काज तऽ करै हम छै की से। जान गेलै कि अहाँ एते अपन तिरिया चरित्र देखा देबै? तिरिया चरित्र आँय? अहाँके कथी बुझाइया? यौ प्यार केनाइ आसान बात छै? प्यार आँय? केनाइ कोनो छोरी आसान। मौगी खेलौना छै जे खेल लेलियै, मन भरि गेल छोड़ि देलियै, तोड़ि देलियै? आँय, प्यार के जूती नहि समझल करियौ औरत के, जब उहे जूती अगर सर पर पड़ि जाइ छै ने तऽ पूरा इज्जत के धजिया उड़ा दै हाँ छै। तऽ ठीक है, जाउ, जे आ करे देखा के से देब करू। अहाँके, हाँ, देखा हाँ देब जाउ ने, देखा देबै। अरे तोरी के, ई प्यार तऽ हमरा भारी पड़ि गेल। हम सोचली कि घरमे हमर बहु होइए है, ताबे दोसरके साइड से रखै छी, साला ओ तऽ हमरा माथा पर चढ़ि गेल। कोनो ने कोनो एकरा उपाय हमरा करे पड़तै, कोनो ने कोनो उपाय करे पड़तै। घरमे जाउ तऽ घरसँ परेशान भऽ जाउ। अरे तोरी। हे कनिया, कोन किया छ? की भेल? हमरा की हेतै काका? किया नहि कानबै? आँय? किया नहि कानबै? अरे की भेला? घरमे किछु भेला? हा आँय? घरमे की हेतै? घरमे तऽ आइ तक हमरा कुछो नहि भेलै, लेकिन बाहर बहुत कुछ भऽ गेलै। बहुत किछु भऽ गेल? हिनकर बेटा हमरासँ प्रेम करै छलनि। हँ? हे हे हे, की बजै छ तो? है है नहि करथिन जे आँय? कहै छनि से चुपचाप नहि सुनथिन। नहि, हम हम टोकि सही बात बजै हे, छियनि। आँय? हम टोकि देलियै तऽ एकर मतलब कि हमरे गरामे जे छै से फसरी लटका दऽ? आँय? फसरी हम किया लटकेबनि? जे सच्चाइ छै से कहै छनि। नहि हिनकरा विश्वास हेतनि तऽ अपना बेटासँ जाकऽ पुछथिन गऽ, है ने? हे, एकटा बात कह, हमरा बेटाके बहु नहि आँय तोरासँ चिक्कन कनिया कऽ देने छियै? हाँ, आँय? हाँ। खूब नीक जकाँ दुनू प्राणी रहै छै, आ से तोरासँ प्रेम करऽ हिनकारा लगता? पुतहु सन सन ने एहि दुनियामे बहुतेके बहु चिक्कन छै। अपन बहु नहि कहै छै खट्टा, अनकर बहु मीठा। अनकर बहु सड़लो रहै छै ने तऽ छौड़ा मर्दाबाके नीके लगै छै। अपन बहु केतनो सुन्दर रहै छै ने तऽ किछु दिन रहलाके बाद छुछुन्दरे भऽ जाइ छै। आओर ई चीज सच्चाइ छै जे हिनकर बेटा हमरासँ प्यार करै छलनि, आ प्यार केलाके बाद आ आइ हमरा यूज केला भऽ गेलै हन। तऽ आब हुनकर बेटा जे अथी बदलै छनि तऽ हम एना थोड़ी छोड़ि देबनि? आँय, इएह कहथिन जे ठीक काम केलकनि हिनकर बेटा? जब घरमे बहु छेबे करे, सब चीज छेबे करे, तऽ की जरूरी छै पराया औरतके तरफ देखैके? की जरूरी छै पराया औरतके देखऽ जिस्म कनिया। से खेलैके? देखऽ हे, आँय? ई सब मजाक जे छै ने, हाँ, हम किया मजाक करबै? मजाक नहि ननदोसि करऽ। छथिन कि बहिनो छथिन हमर जे हम मजाक करबै? आँय, गाँवके ससुर छथिन तऽ ससुरे नहि भेलखिन? हम हिनकर शपथ खा कऽ कहै छियनि काका, ई बात सच्चाइ कहै छियनि, सही छनि जे हिनकर बेटा हमरासँ प्रेम करै छलनि। जहाँ तक शादी बियाहके बात चलै नहि छलनि जे हम अपना बहुके भगा कऽ हम अहाँके घरमे राखब, हम ई करब, ओ करब, सब चीज करब अहाँके, आ तब आइ हमरा साथे खेलल भऽ गेलै तऽ आइ हमरा अथी नहि जेना दूधमे सँ मक्खीके निकालि कऽ फेक दै छै तेना अपना जिन्दगीसँ निकालि कऽ हमरा फेक देलक हन। इएह कहथिन जे हिनकरे बेटीके साथे अगर हमरे भाय बाप की कोइ रहितै रहए, अगर ई काण्ड करितै तऽ हिनकरा दिलपर की बीततनि रहए? आँय, ई सोचि कऽ देखथिन, बूढ़ बुजुर्ग छथिन। देख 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 कनिया, हाँ, तू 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 ई बात ठीके कहै छह। हाँ हम ठीके कहै छी, हम झूठ किया कहबै? आँय यानी हम हिनकरा बेटाके खातिर हम अपना घरवलाके आइ 2 सालसँ हम गाँव नहि टपऽ दै छियै। कहलहुँ नहि हमरा बोखार लागल यऽ, ई होइए ओ होइए, हरदम हम अपना घरवलासँ कहीं खट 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 कऽ कऽ रखै छी। कि आब समझमे आबै छै जे अपन पति केहनो खरापो रहै छै ने तऽ पति पतिए होइ छै ने। दोसर चौरा मुनसा कनि कालके लेल झाँसा दै छै, कनि कालके लेल प्रलोभन दै छै, लेकिन जिन्दगीसँ जब खेलल भऽ जाइ छै ने तऽ ओ खेलौना समझि कऽ तोड़ि दै छै, फेक दै छै। अहे कनिया, मानि कऽ चलऽ जे ओतऽ छौड़ा छै, आँय, लेकिन तोँ तऽ महिला छलह, औरत छलह, आँय, तोँ अपन घरवलाके छोड़ि कऽ आ केना हमरा बेटा सङ्गे फँसि गेलहक, केना फँसि गेलहक? कहीं ना कहीं जिंदगीमे हर औरतके ने घरसँ किछु ने किछु शिकायत रहै छै, तकर बादे ओ बाहर सुख खोजै छै कि जे ताकि हम बाहर मर्द सब मिलबै तऽ हमरा ई ने चीजके कमीके पूरा करतै। ताहि दुआरे औरत कदम उठा लै छै, है ने? आ जब कदम उठा लै छै तऽ ओहिके बाद मर्दावा लोभ दऽ कऽ ओकरा अथी कऽ कऽ बहला फुसला कऽ ओकर जिंदगी खराब कऽ दै छै। आ जब ओकर जिंदगी खराब कयल भऽ जाइ छै तब ओकरा माय बाप सूझऽ लागै छै, बहु सूझऽ लागै छै, बेटा बेटी सूझऽ लागै छै। आँय जखन तू बुझै छलहक जे हमर बेटा बियाहल छै, ओकरा बियाह कऽ देने छै, तोरासँ चिकन बहु छै, तऽ तोरो ई ने हमरा सोचऽके नहि चाही। समझैथिन। आँय, तोरो ने सोचऽके हमरा तऽ चाही। सोचैके चाही। तऽ ठीक छै, हम गलती केलियै तऽ हिनकर बेटा कोन नीक केलकै? आइ जे हिनकारा बहु बेटी के संगे अगर हमर सिया चाहे हमर भाई तऽ चाहे तो हमर की बेटा चाहै जे छह? करतै की चाहै छह? आँय, तऽ आँय? हिनका नीक लगतनि नहि, रहए? की चाहै नीक छह? लगतनि रहए? की चाहै छह जे की तोरा चाहै छह? तोरा बियाह कऽ के ओहि घरमे लऽ आबऽ? बियाह कऽ कऽ काका एक चीज और हम समझा दै छियनि, हिनकर समझ से बाहर छनि ई चीज, है ने? आइ काल्हि ई प्यार मोहब्बत के झांसा दऽ कऽ छौड़ा मुसा छौरी मौगी के घर उजाड़ि रहल छै। आ छौरी मौगी तऽ बेवकूफ हेबे करै छै जे लोभमे फँसि कऽ अपन दुनिया उजाड़ि लै छै, आ तकर बाद रोबैके अलावा ओकरा जिन्दगीमे किछु नहि मिलै छै। लेकिन अगर छौरी मौगी जाहि दिन अपने आप पर उतरि जाइ छै तऽ छौड़ोके जिन्दगीके तबाह कऽ दै छै, ओकरा पूरा देखऽ कनिया, खानदानके तबाह कऽ दै ताली छै, से एक चीज हाथ याद से नहि हँ। बजै छै, दुनू हाथ हँ से बजै तऽ छै। दुनू हाथसँ बजलै ने। हमर बात सुन, आँय? देखऽ आब जे किछु बेसी बातके बढ़ेबह तऽ बदनामी तोरो हेतह आ हमरो हेतह। एहिसँ चिक्कन छह जे समाजोमे जे ई बात जेतै तऽ दोख तोरे देतह, हमरा बेटाके नहि देतै दोख। अच्छा बुझलह? नहि नहि, हम एकटा बात कहै छियह, हँ, एहि बातके अपना आप तक राखऽ। बुझहक जे कोइ नहि बुझने छै, हम बुझै छियै, तू बुझै छह हमर बेटा। हम अपना बौआसँ बात ओ करै तऽ छियै हँ आ ओ तू तऽ शान्त समये रह। बतेतनि, ओ समये बतेतै जे हम अपने आपके शान्त करैके हेतै तऽ शान्तो कऽ लेबै, आ नहि आगाँ बढ़ैके हेतै तऽ आगो बढ़बै, है ने? किएकि जब तक मर्दावा सबके सबक नहि मिलतै तऽ एकके देखनी दोसर सुधरि नहि सकै छै। फेर बुझतै केना जे औरत पैरके जूती छियै? उहे पैरके जूती जब तक सर पर के पहुँचेबै नहि तब तक छोड़बै नहि, है ना? तखन जे मन छौ से जा कर, जा जे मन छौ से कर। हिनकर चपरासल बोली रहै छनि, चपरासल अरे बोली। हम तोरा आँय? समझाबै छियह, समझाबै छी। अब एहि हमरा बात के समझाबै से जते नीक अपन अथी बेटाके करबह ना, समझैथिन गऽ। हाँ, आँय? तऽ ओहो घर वाला हाथ से निकलि जेतह, ए, बुझलह हमरा ना? निकलि आ जेतै, हमरा हिनकरो घर के पुतौहके नहि ख्वाब रहऽ नहि देबै, देखह, हिनकरो हमरा घरमे घर नहि के चैनसँ ख्वाब जियऽ नहि देबै, देखह। सेहो कहि देलियनि। दुनू बाप बेटाके भीतर घुसा देबनि, भीतर घुसा भीतर घुसा देबनि हम। ला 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 ला। कहाँ गेलहुँ ये? यौ कहाँ गेली? की बात? कहली खाना लाउ ने, भूख लागल है। खाना? हाँ। आ हम दिए निकाल कहाँ, हमरा हाथ से खेबै? जा, केहन बात करै छी अहाँ? अरे अहाँ हाथ से नहि खेबै तऽ केकरा हाथ से खेबै? आँय? गई माय गे माय, किन्नी में सूरज उगले से हमरा हाथ से खैथिन खाना? आँय, ओते दिन से कहै छली यौ कहाँ गेलियै यौ, खाना खा लिअ ना, तऽ अपने हाथ में निकाल के खेबो, तोरा हाथ से नहि खेबो। आइ बड़ा प्यार जतबै छी, की बात छै? सुनू ने, हाँ। एते दिन हमर तबियत ठीक नहि छलै, मोन हमर ठीक नहि छलै, ओ, ताहि दुआरे एते दिन उल्टा सीधा बात कहै छलै। लेकिन आब अहाँके हम कुछो नहि कहब जैसे अहाँके दिल पर चोट लगा, ठेस पहुँचाए, कहियो नहि आब एहन बात कहब। हमरा तऽ बुझाइए कि कोइ मठ मंदिर गेल होतै, कतौसँ जंतर उंतर लेके आयल होतै, आइ माथा एकदम से शान्त भऽ गेलै ने। आब जे कि कोनो समझियौ अहाँ। दोसरे बात छै यौ? एहन कोनो बात नहि छै, बस कहीं देरके लिए बुझियौ कि हमर दिमाग घसकि गेल रहै, तेँ तऽ उल्टा सीधा बात अहाँके कहै छलहुँ, उल्टा सीधा बात अहाँ साथे करै छलहुँ। आब जे भेलै से भेलै, बातके खतम करू, लाउ खाना निकालू आ दुनू प्राणी संगे बैठके खायब। सच में? सच में। सच में अहाँ पहिले लेखा हो गेलियै? हाँ, आब हमरा पता चलि गेलै कि जे भी होइ छै पत्नीके दर्जा कोइ दोसर औरत नहि कऽ सकै है आ नहि कोइ दोसर लड़की कऽ सकै है। चलू देरे सही, मगर अहाँके समझते आयल कि बीबी की चीज है? आँय? किया नहि, झाड़ू जखन लगतै तखन अकल तऽ खुलबे करतै ने। कथी? अकल खुलबे करतै ने। कथी कहै छथिन बाबूजी? रे कनिकबो लाज शरम नहि होइ छौ तोरा? है मरि ने जो एहि जिनगी से। आब लाज के कोन बात आँय? है? आँय, आब अपना पत्नी के पहिले देखे नहीं चाहे छलै, आब देखे लगले तऽ देखियौ आब बुढ़वा के तकलीफ होय बाबूजी लगले। हाँ हिनका कैसे कुछ नहीं कथिन, ऐसे हिनकर बेटा 6 महीना के बाद हिनकर माथा स्थिर भेलै। आइ जाके हमरा कहै- अस्थिर केना नहि हेतै कनिया? राज की छै से तो नहि ने बुझलहक। हैं, राज जखन कहबह ने तऽ प्यार के तरसँ धरती घसकि जेतह। हैं, ऐसन की बात कऽ देलकै हमर घरला से हमरा राज नहीं पता छै की बात अरे छै ओ तऽ बाबूजी? बुझक तोहर जिंदगी बचि गेलह, बुझलह ने? किछु हो ना ने गेलै। अरे ठोकर उकर ना लागल छलै, कोनो चीज ना ने भेलै, कथी भेलिया? अरे बाबू कुछो से कुछो बाजे है, एकरा बात में केला रहै छी? अच्छा, बाबू बजै छै गलत, बुझलिही ना? कथी- बाबू गलत बजै छै। कथी तू कहै चाहै छ? बात की छलै से बुझलह? कथी छलै है? अरे ई जे छै ओ गाम के नहि छै रमेशवा, नहि छै रमेशवा? हाँ। तकर कनिया के संगे फसल छल, बुझला? कहीं माय गे माय, आइयो अहाँ केहन छियै? हम तऽ अहाँके देवता समझै छली कि हमर पति परमेश्वर हमरा लिए। एते हमरा 6 महीना दुख देलक तैयो हम अहाँके किछो नहि कहली। आइयो केहन छी अहाँ? हम तऽ कहै छली हमर पति परमेश्वर छै, हमर पति देव जी जे करै छै ओ ठीके छै। अरे मगर बुढ़वा- हम नहि सोचै छली जे कभी जाके अहाँ एते गिर जेबै कि एगो पत्नी के रहिते अहाँ दोसर छौरी मौगी से जाके दिल लगा लेबै। अरे बुढ़वा झूठ बजै है, कुछो से कुछो हाँ, बजै है। हम ई संठिया झूठ बजै छी। झूठ नहि बजै सकै हम छी। झूठ तू बजै चाहै छी। छ कि पति पत्नी में दुनू में झगड़ा भऽ जाय, लड़ाई अच्छा भऽ जाय। अरे बौआ, अते दिन तोरा ई कनिया तीत लगै छलौ, एक रत्ती टोकि दै छलौ तऽ 1 लाख बात कहै छलियै, आइ तोहर अचानक मूड चेंज तऽ भऽ की गेलौ। तोरा मन में की लागे कि दिन दिन रात दुनू गोटा लड़ाइए झगड़ा करैत रहियै? अच्छा। अपना पत्नी से प्रेम नहि करियै, प्यार मोहब्बत नहि करियै? ई प्रेम 6 महीना तक कतऽ छलौ ई प्रेम? कतऽ छलै? हैं? रे ई जे हमरा डाँटि कऽ तू चाहै छै जे हम बुढ़वा के मुंह बंद देखा कऽ झूठ दियै। फूस हमरा कनिया के नहि कह। झूठ सुन, फूस। एकरा बात बाबूजी में नहीं रह आबू। देथिन, एकरा जेकरा जे रहे के मन है तकरा जे ए, रहतै। कनिया। हम जत्ता के छियै ओत्ता चलि जेबै, हम तोरा पर नहि रहबौ, जा। बजर खसा जे तू देबौ। बता भऽ गेली, पगला गेलही? हम बता आँय? भऽ गेलियै हमर हन। बात सुन ने, हम केना बुझलियै? आइ हम जे छै से चलल जाइ छलहुँ हँ, हाँ। हँ, आइ जकरा संगे प्रेम करै छै ने, हँ, ओ रास्तामे भेटल, 1 लाख बेज्जत केलक, बुझलह? आ धमकी देलक हमरा कि जँ ओहि घरमे हमरा, आ सेहो बियाहल छै, आँय, ओहि घरमे हमरा बियाह कऽ कऽ तोहर बेटा नहि लऽ गेलह। अरे एकरा बात में अहाँ नहीं जाओ, बुढ़वा कुछो से कुछो आँय? बाजे है। बुढ़वा किछु बजै छै? सबरा बुढ़वा बुढ़वा बजै छै। फेर देखा। बुढ़वा बजै छै, बुढ़वा बजै छै। आइया अहाँ के बाबू जलम देलक, पढ़ेलक लिखलक खेलक, आज जाके शादी बियाह केलक, के के दिन अहाँ के निवास्ता केलक। बाबूजी झूठ बोले छै? अरे- हम झूठ बोले छै? बाबूजी झूठ बोले छै, अहाँ सच बोले तू छियै? देखली अपना आँख से? हम तऽ अपना आँख से देखली। बजा के आनि दियौ, बजा के आनि दियौ। आनियौ केकरा मौगी बजा के। के केकरा बजा के अनबह? ओहि मौगी के बजा ओ के मौगी आनियौ। झूठ फूस के हमरा पर इल्जाम अच्छा। लगावे, फंसावे चाहे छै, केनाहितो एकरा से बियाह कऽ लू। बियाह अपन से के भगा देने दिल्ली पंजाब। आँय, मर्दबा खटे है कारखाना, मौगी गांव में खोजने घरे ठिकाना, ओ हमरा जान रे बुझ के बौआ। फंसावे ला चाहिए। बिना गुड़ के जे छै ने चुट्टी नहि लगै छै, चीनी जतऽ रहै छै ततै चुट्टी लगै छै, बुझली ना? रे लाज नहि भेलौ रे? एकरासँ सुनर मौगी छै। बाबू झूठ आँय? बात कहै या मौगी उल्टा सीधा बात कहै। ओ मौगी हमरा कते दिन से पीछा करै छलै, कहै छलै हमरा से प्यार करै, लेकिन हम नहि चाहलियै ने, ताहि दुआरे फंसबे के फिरकार में लागल है। अच्छा। हाँ, मौगी फंसबे के फिरकार में लागल है। मौगी एकरा पीछे पीछे घुमै छलै, ई एकरा पीछे पीछे नहि घुमै छलै। एक दिन के 6 महीना से खाना खर्ची जे घर में अहाँ बंद कयने छियै, सोचै छियै कि मौगी कथी खाए नहि खाए। भरि तऽ हमर भाय बाप जे हमरा मोटे के मोटे सब कुछ पहुँचाबैया दैया तब ने हम खाइ छियै रहै छी। दोसर मौगी जे रहितै घर में से 5 मिनट रहितै रहे, भागि गेल रहितै के आँय। एते दू काटि कऽ हम माथा पर रहै छी आ तू बाजार खसुआ कमाइ छै तऽ छौरी मौगी में लुटबै छै, छौरी मौगी के दै छी। अरे ओ बड़ सुन्दर है, हम नहि देखने छियै ओकरा से आँय। ओकरा तऽ बेटवा अरे दहै के जे भेलै बेटी हमरा जे नजर में आ जेतै तऽ ओकरा हम खच्चार के अचार भरि दे। कथी बुझै छै ओ? कनिया कथी जेल बुझै भेजऽ छै? के धमकी देलकै ये कि हमरा तऽ तू हमरा मान बियाह- गेल हँ? आँय? तू मान गेल हँ? केना नहि मानबै आँय? रौ, केना नहि मानबै? तू हमर आँय? गार्जियन तू छह, ओकर ओकर बेटा- जिंदगी बर्बाद केलही। तू देखे गेला ओकर आँय? जिंदगी बर्बाद केलियै? ओ झूठ बजै छै? झूठ नहि बजै तऽ की? झूठ सारा बजै सारी झूठ छै। बजै। ओहिना बाजि देतै कोनो? आँय? बाबूजी जे जखन चुप को- ऐ, रहथिन। हमरा ने हिनका कहै छै चुप रहथिन, ओकरा आबे देथिन ओतै नहि घर में रहेला। झुट्टा में हाथ लगबै सीधे झुट्टे के फेंक दे। कथी ओकरा बाप के घर है आ बियाह कऽ के आयल है? कनिया मामला बड आगू बढ़ि गेल छै। आबे ने बुझलह दस ना? आगू बढ़ि गेल है। आँय? आ एकरा तऽ हम जे करबै से करबे करबै। ओहि जे तिरक दहेज लऽ कऽ हमरा बाप माय से बियाह कऽ ले रे बजर खसुआ कर फुट्टा नहि तन आँय? गई कुछो से कुछो तू दुनू बुझा सठिया गेल हन, पगला गेल हन, हँ, बुझली? सठिया गेलियै ने सच। आइ आइ भंडा फोड़ भऽ गेलो तऽ हम दुनू आदमी सठिया सही बात, गेलियै। सठिया गेल हन। आँय? ला, हमरा सठिया खाना दिया, गेलै। हमरा भूख लागल, हम जाइ छी खाना। नहीं, भूख खाना लागल बनल। छै जो खाना ने नहीं ओहि बनल। मौगी के देतो नहीं बना बनल के खाइ खाना। ला कथी ला घर में जे मौगी छड़ के कमा के जे दै छै 6 महीना से गुदिया तही लगा के तकरा त जो उ त बना के खेला ओकरा त रहिया हमरा त नहीं है कुछो कथी बुझ लेलिया आय सब दिन एकर पक्ष लेलिए हम एकर पक्ष लेलिए आय बाबू तू बात समझे के कोशिश कर एहन कोनो बात नहीं छै तोरा उल्टा सीधा बात पढ़ा देलका तू घर में आके तू आर अथी करै छह हैं नहीं छै आँय आब हमर सिया निकालि देलकै तऽ हम आब एकरा लग रहबै जे मन में आबे से तू सब बजत रहे छह आँय, कुछो से कथी कुछो कथी जे बजै छै से आँय आब हमर सिया भगा देलकै हमरा घरसँ हम आब तोरा घरमे रहबो एन्ना केना तू घर में रहबी हैं एन्ना केना जाइए जे रहबी? दोसरा मर्दवा के पीछे पीछे घुमली अच्छा। तहिया नहीं समझली कि हमर सिया रखत कि भगा देत आइ त 6 महीना से हमरा खाना खर्ची बंद कैले त हम कहाँ कोनो छोरा मर्दा के पीछे जा छियै किया जे ओकर छोरा मर्दा के चूल्ही में नहीं जड़ देबै बजर नहीं खसा देबै एगो बात हमरा सिया नहीं जे दोसरा के साथ सुन ना तोरा हाँ? सिया छौ तऽ तू सिया वाली छी हमरा सिया रहे हमर सिया अपन पसंद नहीं रहे तोहर सिया हमरा पसंद पड़लो तऽ तोहर सिया हमरा कहने रहो है ना जे हम अपना मौगी के भगा के हम तोरा रखबो घर में यार लेकिन झूठ एते ने बाज दिन हम बर्दाश्त झूठ ने करियो। बाज उल्टा सीधा बात ने बाज हमरा अच्छा। घर में आबि कऽ हम झूठ बाजै छियौ हम झूठ बाजै छियौ तऽ चल डॉक्टर से अखन तू मेडिकल जांच करा तोहर वाला बच्चा अगर हमरा पेट में नहीं हेतौ तऽ फेर तू जे कहबी से जे कहबी से मोर की बोला नहीं तो कथी कहै छौ रे बजा खसा एकरा से तू प्यार कैली कगो छोरा मर्दावा रखने होते कगो मनसा संगे रहैत होते केकर वाला बच्चा है नहीं है आ ला के चानी पर छत अरे जान बुझ के बड़ नीक रही तें दुआरे सिया बाहर मुंह मारने फिरै छौ आ खबरदार जे अगर हमरा बारे में उल्टा पुल्टा कहली तऽ समझ गेली देख हमरा हंसत खेलत जिंदगी में तू आग नहीं लगा अच्छा। तू जता से लता चल जा झूठ फूस के तू ड्रामा नौटंकी नहीं कर की बुझली तू बड़ा जो तू बुझै छी कथी तू ई कथी भला बड़ा बुरा बुझै होते छी? लोग कनी मनी गलती हाँ, ऊंच नीच हाँ। भऽ जाइ छै तै के मतलब ई नहीं कि लोग के गलती घर उजाड़े के करे से कोशिश पहिले करिए सोचे के चाही आइ हमर जिंदगी खराब भऽ गेलै तोहर वाला बच्चा हमरा पेट में छै आइ हमरा से हमर साउस ससुर सब हमरा घर से भगा देलकै हम कतऽ जेबै हमरा तो लता फेर फेर देखी फेर देखी देख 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 आब ला केना आब लेबै अलगे तमाशा भऽ गेला अलगे हमरा तमाशा। पहिने धमकी देने छलैया हम जे एकरा तमसेलियै ते हमरा धमकी देलक कि हम तऽ तोरे घरमे जाकऽ रहबह तोरे ओहि घर घर में रहते हाँ। एगो छोटा में हाथ लगाबे बाहर निकाल के फेंको को धोछी ले घर में घुसि गेलहुँ। निकाल धोछी केना निकल जेतै बाबूजी के रहै त छोटा एकरा घुसि के हाथ बाहर लगा के निकाल। निकालबै बाहर निकाल। धोछी। निकाल त बाहर कथी बुझलिए कतौ के बौआ खवा कतै हमरा घर में अथी है ना, अनाथ तू कथी आश्रम, बुझलही? हाँ? अनाथ तू कथी आश्रम बुझलही? हाँ? हमरा जखन ई स्थिति कऽ देलको तोहर से अरे हमर सही जिंदगी बात तऽ खराब कहै हो कऽ तोरा देलकै। सही बात तऽ कहै सही बात कहै हाँ? छै, सही बात जहर खा के मर जेबो तोरा दुआर पर आ सबके सबके फंसा देबो तोरा कथी गई। लागै छौ ए ए जिंदगी ए झट तऽ कर तू देबो। मुँह मारला हाँ। हत तखन ने गेला रे हैं? बाप हैं, तू मुँह ए ए ए, हाँ, तऽ हमरा ठीक। ससुर के हाथ नहि कपार लगै। फाड़ि फाड़ देबो। देबो फाड़ तोरा कथी बुझै छी रे बहरवैया छड़ी में कथी खेलौना बुझ लेलियन घर में घुस के तीनू के भक मच्छर छोड़ा देबो से कहि देलियो रे मर्दबा भक मच्छर छोड़ा जेबी देबो तो तो करे।